अपन माय बाबूक आदर करू, जाहिसँ अहाँक परमेश्वर जे देशमे अहाँके रखता ताहिमे अहाँक आयु लम्बा हो। अहाँक सास आ ससुर अहाँक माता आ पिता होइत छथि। वृद्ध सास जिनकर श्रीमान आ दुनू बेटा मरि गेलाक बाद एक पुतहु अपना माता पिताक पास चलि गेलाक बाद दोसर पुतहु रूथ अपन वृद्ध सासके कहलथिन, हम अहाँके छोड़ि कतहु नहि जायब, हमरा कर नहि करू। अहाँ जतऽ जायब हम ओतऽ जायब, अहाँ जतऽ रहब हमहूँ ओतऽ रहब। अहाँक लोक हमर लोक होयत आ अहाँक परमेश्वर हमर परमेश्वर होयत। जतऽ अहाँ मरब हम ओतऽ मरब आ ओतहि हम दफन भऽ जायब। मृत्युक अलावा किछु हमरा अहाँसँ अलग नहि करो। अंततः परमेश्वर रूथके धनी आदमीसँ विवाह करा देलनि। हुनकर पोता राजा भेलनि आ यीशु मसीह हुनके वंशमे पैदा भेलनि। सासके अपन माता मानऽ वाली रूथके परमेश्वर कतेक ज्यादा कदर कयलनि। अहाँके जीवनमे सबसँ पहिने भेट भेल व्यक्ति अछि अहाँक माता पिता। परमेश्वर अहाँक माता पिताक सबसँ सुन्दर डीएनए अहाँमे राखि अहाँके उत्तम बनौने छथि। कतेक लोक अपन माता पिताके अपमान करैत अछि आ कतेक वृद्धाश्रममे छोड़ि शोकित करैत अछि। नीति वचन 1:8 कहैत अछि, हमर बेटा, पिताक निर्देश सुनू आ अपन मायक शिक्षाके नहि छोड़ू। ओ सब अहाँक माथक लेल सौन्दर्यक मुकुट आ गलाक लेल हार होयत। यीशु एक असल बेटाक उदाहरण छथि, किएक तँ पिता पुत्रसँ प्रेम करैत छथि, तेँ पुत्र पैघ काज आ आश्चर्य काम करैत छथि। जहन सभक पाप यीशु उठा कऽ क्रूस पर लटकाओल गेल रहथि, ओ जोर-जोरसँ चिचिया कहलाह, एलोई, एलोई लामा सबखतनी। एकर अर्थ अछि, हमर परमेश्वर, हमर परमेश्वर, अहाँ हमरा किएक छोड़ि देलहुँ? एक एहन पुत्र जे पितासँ अलग किछु देर भी नहि रह सकला। अपन आत्मिक पिता आ माता जे प्रचार आ शिक्षामे मेहनत करैत छथि, हुनका सबके दुगुना सम्मानक योग्य मानू। प्रभु अहाँके आशीष देथि। धन्यवाद।